बना दियै। हाँ, बना दह। की कहिए कनिया, देखै छ कते जार है, आ जार में हमरा खाना बनबै के मने नहीं करे है, ताहि दुआरे आइ तू अपने ला बना दह, भले काल्हि भोरे में हम अपने बना लेब। होतै, हम बना दै छी। सुन न कनिया। कथी? हे भगवान, एहन पुतोह सबके दे। देख, अपनो बेटा पुतोह ओते नहीं करे है से तू पड़ोसिया भगे कते करे छ हमरा। काका, केहन बात बजै छियै? अहूँके बेटा पुतोह ओहि लए रहितियै ने तऽ अहूँके मानितियै, किया करितियै? की कहिए कनिया, साल में एक बार जी अबे, एक दिन रहे, फेर बिहान भने चले जाई। बाप के दुख की बुझते बेटा पुतोह। काका, की करबै, ओकरो सबके काम होतै। आ एहि बाजी में जे आयत ने तऽ अहाँ जेठका पोता के ओहि लए राखि लेब। दुख की कहिए कनिया, वही भाई कहने छली राखि देला, रही नहीं देलकै। देखा तऽ कते बड़का घर है, ओहि घर में अकेले रहैत हमरा नीके नहीं लगे है। आ तू जे कहला ने बात, एहि बाजी अबै ने तऽ कहबै जेठका पोता के तही छोड़ि दै ले। हाँ, होतै। कम से कम दू कोई रहबै तऽ बढ़िया रहतै घर में। होतै काका, तब हम जाउ। अच्छा ठीक है कनिया, हमहूँ कनि जाइ छी, डोल डाल के ने अबै छियै, कनि घर के देखैत रहियै। हाँ, होतै। होतै। हम दूरे पर रहै छियै। अच्छा, देखते ठीक रहबै है। घर के। चल चल, सीधा चल। टांग में कथी है? सीधा चल ना। आंटी, अहाँ तऽ कहै छलियै एगो दुकान धर वाला लऽ जाइ छियै, ई बंदूक आर लऽ कऽ कतऽ लऽ जाइ छियै? चुप, बेसी नहि बाज, साँझ पड़ि गेलै, बुझलै? हे, अहाँ बहुते गलती करै छी आंटी, छोड़ि दू। पहिने जे पता रहे। सीधा उड़ा देबो, गर्दन उड़ा देबो। बेसी आंटी के खंती गाड़ऽ लगले तऽ चुपे चापे रह जाइ जो। जतबे कहै छौ ततबे सुन। अखनी पार नहि भऽ सकै छी, बुझलै? राति भऽ गेलै, चल कतौ गाँव देख कऽ, कोनो आदमी के देख कऽ ओहिठाम रहऽ के है। आ तो दुनू आंटी जे कहबै तऽ फट से निकाल कऽ गोली मारि देबो। मम्मी कही है, मम्मी, मम्मी जी कही। मम्मी जी। हाँ, तो का? मम्मी जी। बस, चल, कहि दे, चल धीरे आगा चल। हाँ, एगो बात कहै छियै, अखनी एहि गाँवमे देखै छियै कतहु रहऽके व्यवस्था पहिले, बुझलही? जतऽ रहऽके व्यवस्था कऽ देबऽ ओहिए रहऽके हौ। मम्मी जी के सिवा दोसर कुछो नहि हो कहऽके। यदि अंत बंत किछु जे कहलिही जे हमरा काम धरबऽ लऽ जाइए, फल्ला करऽ लऽ जाइ है, गोली जब मारि देबऽ ने तऽ बाप मतारके पता नहि चलतौ। जतबे कहै छौ ततबे सुन। तोरा एहन एहन काम ने आइ 12 13, 12 13, यानी कि 11 गोरा के कऽ चुकल छै। चल चल। आब टॉयलेट क्लियर भऽ गेलै, आब रातिमे कोनो दिक्कत नहि हेतै। रातिके बाहर भीतर करैमे बड़ परेशानी होइत रहैए, अकेले छी, फेर राति बिराति एबै, कोनो चोर डाकू पकड़ि लेलक तऽ ओहोमे टेंशन भऽ जायत। आय सुनू ना, एगो बात छल कहके, अहाँके अही गाँवमे घर है? हाँ, हमर अही गाँवमे घर है। आ एकटा बात कहू तऽ? हाँ। एते राति बिराति तीनू जनानी भऽ के एना बुलै छियै कैला? ये दुनू हमर बेटी है। हम नैहरा जाइ छलियै, लेट भऽ गेलैया। हाँ। एगो बात कहै छी, आब एते रातिमे हम कतऽ जायब? अहाँ अपना घरमे शरण दऽ दिअ हमरा सबके, काल्हि भोरे हमसब निकलि जायब 4 बजे। हम अपना घरमे? हाँ। हे, हमरा तऽ बुझा कोनो लफड़ा उफड़ा हाकी के ना। है, कोनो लफड़ा नहि। कथी हम के हब बौआ? मम्मी जी। हम के हब? मम्मी जी। हाँ, हम छियै मम्मी जी। मम्मी जी तऽ छी। हाँ। लेकिन आब तीनू के मुँह नहि मिलैया, मतार बेटी जकाँ छियै से। केहन बात बजै छी अहाँ? अच्छा ई कहू, अहाँके खानदानमे के सब है? भाय भौजाइ बहिन कोई है कि नहीं है? हमरा खानदान में एगो हम छियै, एगो हमर भैया छै। भैया कतटा के छलै? भैया तऽ कम से कम 5-6 हाथ के छलै। हाँ, तऽ भैया अहाँके 5-6 हाथ के, अहाँ 1 हाथ के, से भऽ सकैए। हमरा बेटीके मुँह नहि मिली है तऽ नहि भेलै, बुझलियै? तऽ ओहि मुँह कान पर नहि जाउ। आ हे, गोर लगै छी। आब अखनी एते चौरी चाचरमे कतहु ककरो नहि देखै छी, आ गाँव है नजदीक हे। बड गरीब छी, हमरा तऽ दुनू बेटीके शरण दऽ दिअ, हमहूँ रहब। तऽ जाउ ने, जतऽ जाइ छली ततऽ ही जाउ ने, हमरा कहिया कहै हे, छियै? गोर लगै छी अहाँके, गोर लगै छी। देखै छियै रातिमे कतऽ भटकब गऽ। अहाँ समझदार आदमी बुझाइ छी आ सज्जन आदमी बुझाइ छी। भगवान अहाँके दिन दुगुना राति चौगुना करे। हाँ, राखि देखै छियै नरिया सब भूकै, हमरा डर लगै हमरा दुनू। हम अपने टेंशन में छी, हमरा घर में तऽ कोई रहै नहीं है। हाँ। आ फेन कहते ई तीनटा जनानी के केना मर्दाबा लाबि लेलकै। जा, कुटुम्ब बना लेब। सरोजनी कोनो सरोजनी के दोस सास के बहिना कथू से कथू बना लेब ना। एते कहै छी तऽ चलू रहि जाउ, आ कोनो चीज दिक्कत नहि करब। एक रत्ती नहीं दिक्कत, दिक्कत होता हमरा यहाँ मारि देब। कैला कि हमरा गांव में हमर बड़ इज्जत है। कहलियो ना बेटी, इज्जतदार आदमी बुझाई है। हाँ। इज्जते से बेचारा खिया गेल है नहीं? जन्मे से एहने छियै। चलो अच्छा चलो चलो चलो, ई बात सब छोड़ू। कहि दै छी, ई भला आदमी के घर में रह के हो आ कुछो जे बजले तो सीधा चल। कहि दै छी, कुछो जे हिरिंग भिरिंग बात बजले ना, मम्मी जी के सिवा कुछ बात बजले दुनू के उड़ा देबो। चल। कथी कथी के फुसराहट करै? नहीं नहीं, कहलिया बौआ कहै छलै जे ओढ़ना बस्तर होतै कि नहि होतै, ताहि दुआरे। हमरा घर में ओढ़ना बिस्तर के कोनो चीज के कमी नहीं है। देखलिए? चल चल। दो भौजी, कोन घूर लगेने छी, खाली धुआं एबे करिए। अरे मनसा, आँय? ओहि हगना बुढ़वा के भनसा यही करै छियै? हाँ ये दूर की करू, देख छियै ओकर बेटा पुतोहु नहीं है ने, ताहि दुआरे रात के रात हम अपने घर खाना बना दै छियै, तहन बुढ़वा जेतै हाथ झरकाबे लागी। भन्ने बना दै छी। सेहो बात तऽ ठीक। जे रहू, बुढ़वा के ने पिनका है, लेकिन आदमी ही बढ़िया, बुझलियै? हँ, बड़ नीक हाँ, है। बात तऽ ठीके कहै छी अहूँ सब। गे माय गे, गे बुढ़वा कहने छलियै अखुनका घर दिसन ताकऽ लागी, देखी के बारी उबारी खुललै कि कथी, हम अबै छियै। जाउ जाउ, बाप रे बा। भौजी। हँ। अहाँ खाना बनि गेल? तऽ कथी हम बरबजिया रातिमे भनसा करब आइ? अहाँ सब कोन कामे काज रहै है, खेत न पथार, सोझे कर के धर के खाय के। गोदिया गई, देख तऽ बुढ़वा के चाय चिटकिलियो नहीं लगैने है, ओहने चलि गेल। कि माय गे, एकटा बात, ई बुढ़वा तऽ बड़ी कला गेलै आ एखन तक ला नहीं एलै। चल। सुनू ना। हाँ कहू ना। कय गो बेटा है अहाँ के? हमरा तऽ एगो बेटा है। अच्छा, आ पुतोहु कय गो है? एकटा बात कहू तऽ, एगो बेटा है तऽ पुतोहु क्या गो हेतै? अच्छा अच्छा, एगो। हाँ, तऽ एगो पुतोहु भेलै ने। नहीं नहीं, कोनो बात, चलू ना चलू ना। आ पोता पोती कय गो है? पोता दूटा है, पोती नहीं है। ए, अखन कोई नहीं है घर पर? नहीं कोई है। एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा घरे जाइ छियै, हमरा जरे जाइ छियै, अहाँ उल्टा ने हमरा से सवाल किया करै छियै? हमरा करे के चाही ने अहाँ से सवाल। देखियौ, अहाँ शरीफ आदमी छी, कहलियै कनिका बतिया ली तऽ मनमे दुख भऽ गेल। दुख के बात नहीं है। चलू चलू चलू। एकटा बात कहू तऽ, की? सही में दुनू बेटी है कि केना? कही के छी हम? मम्मी जी। जोर सा जोर सा। तेहन ना बेटी के किया मारे छी? बेटी के नहीं मारबे तऽ हटबे डटबे केना? मम्मी जी। हाँ मम्मी जी, चल चल चल। बहुत बचली सीधा करे रेत को काटि देबो से कहि दै छियौ। या एली बेसी लगेने से ना बड़ जार होइ छै। ये यहाँ ठीक। हाँ। ये देखियो ना, हे फगना काका बड़ी कला गेलै टॉयलेट करा, एखन तक ला नहीं एलै, कि कुछ भ गेलै ये? ए भौजी, कोन भरम में छी, काका के कुछो नहीं होते, बुढ़वा बिंदास है। हे, हमरा तो बड़ डर लगे, एक बार जेती देखा लागी, चलू ना। अब कत जी हम ताके कहू तऽ ये बुढ़वा के बूढ़ झड़ा सूढ़ फिर है, होतै कोनो बुढ़वा जोरे बतियाइ बस, लगल। बात करे में तो नंबर 1 है, कतौ लागल भाषण कर, दिलदार है बुढ़वा। आओ आओ। अहाँके गाँव में लेकिन हाँ रास्ता सब एहने है ने जाय वाला? हाँ एहने। काका। हाँ कन्या। ई सब के है? ई सब हाँ? हमर सरोजनी के दोस्ती नहीं भेलै ई। हाँ हाँ। आ ओकर दुनू बेटी भेलै। नहीं गाय? हाँ मम्मी जी, हाँ मम्मी जी। कहाँ घरे कथी करायल है? राति भऽ गेलै ने तऽ कहलियै चलू हमरे घरे, कैला जेबै अभी? जानी जाइत राति बिराति कतौ जाय में दिक्कत है। लगतै। हाँ हाँ हाँ, चलू। ये क्या है? ये पुतोहु लगते गाँव घर। अच्छा अच्छा अच्छा, चलू। है बड़ चिकन कुमार चलू, में चलू। आरो निक लगैत होते होते। जा कनिया। चलू ने। दुनू बेटी जकाँ तऽ नहि बुझाइ है। चल, हमरा कोन मतलब। औगी लगे जाइ छी सुता। काका जे चलि जेती तऽ हमहूँ चलि जेती सुतैये। ई अहाँके गाँव अहाँ है? सब छी बैसल ताहि दुआरे हमहूँ छी बैसल। बड़ चिकन ऐसे। काका। हाँ कन्या। हम खाना बना देलियै कखन ने कखन, अहाँ एखन एलियै? की कहिया कन्या, सरोजनी के दोस्ती भेट गेलै ताहि दुआरे बातचीत करऽ लगलै, ताहिमे लेट भऽ गेलै। हाँ लेट भऽ मेहमान सब आयल है? हाँ मेजबान सब आयल है। ई भेलै सरोजनी के दोस्तीनी आ ई दुनू भेलै ओकर बेटी। नहीं। नहीं बुआ गए हाँ मम्मी जी। नहीं। हाँ मम्मी जी, देखियो हम अहाँके अकेले ला खाना बनेने छी, आब एते कोई चलि एलै, चलू हमहूँ नहि छियै खैने, उएह में से सब कोई खा लै छी। अच्छा चलू। ठीक है, चल कनिया चल।